जल जीवन हरियाली यात्रा के चारिम चरण में मुख्यमंत्री नीतीश कुमार बाजपट्टी के बाजपट्टी गोट पंचायत के आबिदपुर गांव पहुंचला। ओ आदर्श पंचायत सरकार भवन के पास स्थित पोखरि के जीर्णोद्धार कार्य के जायजा लेलनि। पोखरि के क्षेत्रफल 6063 वर्ग मीटर अछि। पोखरि के चारू ओर वृक्षारोपण कार्य के अवलोकन सेहो मुख्यमंत्री केलनि। ओ तालाब में मत्स्य पालन के देखलनि। मुख्यमंत्री पंचायत सरकार भवन में जल संरचना निर्माण कार्य के सेहो देखलनि। पंचायत सरकार भवन के छत के क्षेत्रफल 385.58 वर्ग मीटर अछि। एहि वर्षा जल संरचना के निर्माण में 46.27 घन मीटर जल निधि के हर वर्ष संरक्षण हैत। आबिदपुर विद्यालय भवन में भी छत वर्षा संरचना के मुख्यमंत्री देखलनि। एहि संरचना से हर वर्ष लगभग 23 घन मीटर जल संग्रह हैत। ओ स्टैंड बोर्ड के माध्यम से प्रदर्शित जिला में जल जीवन हरियाली के तहत कयल जा रहल कार्य के अवलोकन सेहो केलनि। मुख्यमंत्री आबिदपुर विद्यालय में बच्चा के वर्ग कक्ष में पहुंच कऽ बच्चा सबसँ बात केलनि। अपना बीच मुख्यमंत्री के देख कऽ बच्चा सबके चेहरा खुशी से चमकि उठल। ओ शिक्षक सबसँ सेहो बात केलनि। पुरान टायर एवं वेस्ट सामग्री सँ बनल बच्चा के आकर्षक प्ले ग्राउंड के देख कऽ काफी खुश भेला मुख्यमंत्री। मुख्यमंत्री बच्चा के अस्थायी डाइनिंग टेबल एवं किचन गार्डन के सेहो देखलनि। मुख्यमंत्री वर्मी कंपोस्ट, बायोगैस एवं जीविका दीदी द्वारा तैयार जैविक कीटनाशक के सराहना करैत कहलनि जे वर्मी कंपोस्ट के अधिक सँ अधिक बढ़ावा देबाक जरूरत अछि। ओ नीम, धतूरा आ कौन आदि सँ बनल कीटनाशक के काफी सराहना करैत कहलनि जे एहन कार्य के और अधिक सँ अधिक प्रोत्साहित करू। मुख्यमंत्री द्वारा बिहार स्टूडेंट कार्ड योजना, कौशल युवा कार्यक्रम, आवास योजना, मुख्यमंत्री ग्राम परिवहन योजना के लाभुक के लाभ प्रदान केलनि। मुख्यमंत्री मत्स्य विकास योजना अंतर्गत अति पिछड़ा वर्ग के 3 मछुआरा के 90% अनुदान पर देल जाय वाला वाहन के चाबी सेहो सौंपलनि। कृषि यंत्र बैंक के तहत जीविका समूह के दीदी के माननीय मुख्यमंत्री द्वारा नव ट्रैक्टर के चाबी भेंट कयल गेल। मुख्यमंत्री पंचायत सरकार भवन के सामने खेत में स्प्रिंकल एवं टपकन सिंचाई के अवलोकन केलनि। गणेश कुमार पासवान एवं विनोद कुमार एहि मौका पर काफी खुश नजर एला। ओ मुख्यमंत्री ग्राम परिवहन योजना अंतर्गत मिलल 1 लाख रुपया के अनुदान पेला से काफी खुश छलाह। मुख्यमंत्री जल जीवन हरियाली से संबंधित कॉफी टेबल बुक के विमोचन एहि मौका पर केलनि। ओतहि एहि मौका पर विभाग द्वारा जल जीवन हरियाली से संबंधित कयल गेल कार्य से संबंधित पुस्तिका के सेहो विमोचन के लेल मुख्यमंत्री के देल गेल। एहि अवसर पर जिला के प्रभारी मंत्री सह नगर विकास एवं आवास मंत्री सुरेश कुमार शर्मा, सीतामढ़ी के सांसद सुनील कुमार पिंटू, पूर्व सांसद राम कुमार शर्मा, बाजपट्टी विधायिका रंजू गीता, परिहार विधायिका गायत्री देवी, मुख्य सचिव बिहार दीपक कुमार, पुलिस महानिदेशक बिहार गुप्तेश्वर पांडे, मुख्यमंत्री के सचिव मनीष कुमार, सचिव सूचना एवं जनसंपर्क विभाग अनुपम कुमार, प्रमंडलीय आयुक्त तिरहुत पंकज कुमार, डीएम अभिलाषा कुमारी, एसपी अनिल कुमार सहित कई जनप्रतिनिधि एवं पदाधिकारी उपस्थित छलाह। हम सब लोग विकास के उन कामों को करते हैं, उन चीजों को भी देखेंगे और आज पूरा सीतामढ़ी, शिवहर, मुजफ्फरपुर सब की समीक्षा आज मुजफ्फरपुर में जनप्रतिनिधियों के साथ होने वाली है। हम लोग तो वो सब काम करेंगे ही। और एक यहाँ पर मांग हुआ, परसौनी प्रखंड के मुसहरी गांव के सामने बागमती नदी पर पुल के बारे में अभी हमने मुख्य सचिव को कहा है, मुख्य सचिव ने पथ निर्माण विभाग को कह दिया है, इसके बारे में जरूरी कार्रवाई भी की जाएगी। और इस तरह से विकास की योजनाओं पर हम सदैव ध्यान देते रहते हैं, देते रहेंगे। अनेक योजनाओं का उद्घाटन और शिलान्यास कराया गया, कुल 52 योजनाओं का, जिसमें कुल राशि है 244 करोड़ रुपए की। वैसी योजनाओं का, कई योजनाओं का उद्घाटन और कई का शिलान्यास करवाया गया। हम देख रहे हैं जो ये पुस्तक प्रकाशित हुआ है, इसमें जिलाधिकारी ने इसमें सारी बात लिखी है, मैं पढ़ रहे थे इसको। हर तरह के काम के लिए स्नातक महाविद्यालय में शैक्षणिक कार्य प्रारंभ किया जा रहा है, एएनएम स्कूल, टीचर ट्रेनिंग संस्थान का उद्घाटन, महिला आईटीआई, सामान्य आईटीआई, प्रखंड सूचना प्रौद्योगिकी केंद्र, जीएनएम इंस्टीट्यूट, मंदिरों की घेराबंदी, ग्रामीण पथों का निर्माण, सौर ऊर्जा चालित जलापूर्ति योजना, बागमती बाढ़ प्रबंधन योजना फेज 4A के तहत बेलवा बागमती पुरानी धार पर हेड रेगुलेटर का निर्माण कार्य एवं गैप क्लोजर कार्य का शिलान्यास किया जा रहा है। अब आप सोचिए कि सब तरह का काम, तो विकास का काम हर गांव तक, जिसका हमने जिक्र किया निश्चय के अंतर्गत, और इस निश्चय के अंतर्गत हम लोगों ने नारी सशक्तिकरण के लिए तो हम शुरू से काम कर रहे हैं। जब काम करने का मौका मिला तो सबसे पहले हमने बिहार में महिलाओं को पंचायती राज संस्थाओं में और नगर निकायों में 50% का आरक्षण दिया गया।